कते कचकच करे ई अंगना में गोबर माटी से एकरा लेप देबै ने तऽ एते कचकचती नहि। My I रे, हम कथी देखै छियै? कथी देखै छियै? नहीं देखाय उसे। तोरा कते हिम्मत भेलो जे कुलक्षणी के घर में लगा तू टपले रे? गे my, एते दिन से तू गलत फहमी में जी छले, आबू त निकल। जे तू सोचे छली कि वोहन है, ई वोहन न है, ई बहुते निमन आदमी है। केना गलत लगतौ? उ त बहु ने, केतनो खराब रहतौ, केतनो अथी रहतौ त नीके लगतौ ना। माइया, कैला अहाँ एना बजै छी? कते दिन के बाद त हम एहि घर में अइली आ ओहू में अहाँ हर हर खटखट करै छी। रे छेड़ा, एगो बात सुन ले, अगर एकरे धऽ के तोरा रह के हो ना त एहि घर से निकल जो। एहि घर में दुनू प्राणी के कोनो रहनाइ जरूरी नहीं। कतौ चल जो, अपने मने कतौ चल जो। एगो फैसला सुन ले, जब रहते त हमरे जोरे रहते आ यही घर में रहते। ठीक है, अगर तू दुनू प्राणी घर में रहबे त हम एहि दुनिया में नहीं रहबे। रुक। अरे बा, एहि दुनिया में नहीं रहबे। है है है। माय, छोड़ न, चलो कथी करै छी अहाँ? हाँ, गोर लगै छी my, हाँ, एना नहि करू। गे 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 फाइनल के ई my, है कथी करै छी अहाँ? छोड़। फाइनल के ये खोल। My, कैला हमरा सिर पर हम पाप छोड़बऽ चाहै छी? कथी कथी गाँव समाज के लड़की पुतहु अयली तऽ सास फांसी लागि कऽ मरि गेलै। My, ई पाप हमरा सिर पर नहि लगाउ ने my, छोड़ू ने। कहलियौ कि ने हमरा देह में नहीं भेल कि हम कहाँ आदमी कहाँ के। हमरा देह में जे भेल त सौतीन के बेटी मुंह में चढ़ के धऽ देबो। गे गे छोड़ दे दाई। अरे बा, हाय हाय, ये ये कथी करै छियै? ये ये चलू। तू तोरी के छोड़ी ना, ये बना दे। हे सने की गेल छै की तार हवा जे ललका कट गेल हवा। सब चीज हम बर्दाश्त कर सकै छी, लेकिन एहि सौतीन बेटी के हम एहि घर में बर्दाश्त नहीं कर सकै छी। ये अहाँ पागल भऽ गेल छी की? सुनू तऽ अहाँके एगो बात कहै छी, ई जीवन तऽ एकरा दुनू कोई के है, तो छोड़ न दियो, एकरा दुनू कोई के जीवन दियो। ई सब बच्चा है, ई सब अपने बुझी ना, तो ओइमे हम अकेला काट बनै छियै। नहीं, आई दोषी आई के हम एक मिनट नहीं बर्दाश्त कर के चली के हीन मौगी के। यो भुइयो बंद करू ना जबान। पागल नहीं तर समझाबै छी तऽ। बाबू, हम अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ माफी मांगै छी। अहाँ सब जे गलत सोचै छी, हम तऽ गलत नहि छियै। सब परिवार मिलजुल कऽ रहू, कैला झूठे के झगड़ा करै छी अहाँ सब? रहि गेली बाबू इज्जत के, अहाँके इज्जत पर कहियो नहि हम दाग लगा देबै। हम ई चीज तऽ कहियो सपनोमे नहि सोचि सकै छी। सुना, तू काना नहीं रे, कनिया के ल जो घर में, तू जा आराम से जा घर में जा। ल दियो। हाँ ल जा। चल। आ एक बात अहाँके कहै छी, सुनू, हम अहाँके कहै छी पहिने शांत हो जाओ, खिसियाई के जरूरी नहीं, पहले ठंडा दिमाग से सोचू। बेसी हमरा माथा नहीं दुखाओ। अरे हम अहाँके कहै छी, उ के है? हमरे बेटा है ना, उ पुतहुए है ना, तो एहिमे पिताई के कोन बात ये आ घर से निकाले के कोन बात? गोर लगै छी, अहाँ हमरा से निकाल देबा। एहि सौतीन बेटी के नहीं कहियो अपने लिए आ नहीं कहियो अपनेबै। धू, जखनी मन हेतै तखनी एतै, भने ओहिनाते बियाह जरि जेतै ने तब बुझतै। भऽ गेल घास। कैले एलियै? ओम्हरे रहि जेती तऽ नहि होतियै? ट्रैक्टर चलि एलै ने तऽ रोड कातमे के खेत जोताबऽ लगलियै, ताहि दुआरे लेट भऽ गेल। जोता गेलै? हाँ, जोता गेल। ओहिठाम खेत जोता कऽ बैसल छलियै ने। हाँ। तऽ अर्जुन के देखलियै, ओ अपना कनिया के बिदागरी करा कऽ लेलकै। आँय, अर्जुन के कनिया चलि एलै? ये आब बुझाइ छै कि कनिया के दुख भागि गेलै। आब अर्जुन समझा बुझा के कनिया के लाबि लेलकै तऽ आब बुझाइ सब चीज ठीक भऽ जेतै। भगवान करो ठीक भऽ जाओ, लेकिन हमर आत्मा गवाही नहि दैए। कैला? एहि दुआरे जे ओकर मतारि ओकरा चैनसँ नहि रहऽ देतै। ओकरा महतारि से कोन लेना देना छै? अर्जुन अपना घरवाली के राखतै कि ओकर महतारि राखतै? अरे बिखनी तऽ वएह है ने, खाली बिख चिरैत रहै छै। ई बात सब छोड़ू, हमरा कनिया के भेटै खातिर मन पूरा अथी भऽ गेल छै, बेचैन भऽ गेल छै। हम घास तास नहि करबै, जे काटना छियै उठा लै छियै, चलू। हाँ, चल चल। हम कनिया के भेटबै पहिले। चल, घास उठाओ पहिने, घास उठाओ। उठबै छी। करू नहि करू, हमर नहि बिजनेस चलै नहि, साफ चौपट भऽ गेल है, दिन दशा लागि गेल हमरा। कोइ एहन लेबे वाला भेटबो नहि कर छी कि बेच बाच दे, पता नहि चलै छै। ओ दोस्त, मुड़ी नीचा कऽ के चलै छी, देखबो नहि करै छी। दोस्त, नहीं देखलिए, जाइत रहे लेकिन के काम से। यौ दोस्त, अहाँ तऽ अपना काम से तऽ जाइ छलियै, लेकिन हमरा बहुत बड़का टेंशन भऽ गेल है। अरे बा, एहन कोन टेंशन भऽ गेल? कते मने तऽ कमाइत रहले खाइत रहलियै। उहे तऽ बात है दोस्त, आब हमर दोकान दौरी साफे नहीं चलै छै, बुझलियै? आ जे लोग सब उधारी लगे गेल है उ दै के नाम नहीं लै छै। पूरे हम कर्जा में डूबि गेल छी। हमरा नहीं ने आगा सुझाइए ने पाछा सुझाइए। यौ दोस्त सुनू ने, कथी कहलियै? कहलियै कि कोनो गैंकी उंकी भेटत अहाँके तऽ हम अपन दोकान बेच देती, बुझलियै? दोस्त गैंकी तऽ अखन तऽ नहीं हमरा दिमाग पर, आ होते कोनो लेवल तऽ हम कहब अहाँके। हे हाँ दोस्त, केहनो के हमर दोकान बेचबाइए दिअ, नहीं तऽ दिन दिन हमरा ऊपर कर्जे बढ़ल जाइए। होते होते दोस्त, अहाँ बात हमरा कान में धऽ देली नहीं, हम होते एहन कोनो तऽ कहब अहाँके। ध्यान पारि के, ई नहीं कि बिसरि जाए, ध्यान पारि के हमरा काम कहिए दू काम। नहीं बिसरबी, अहाँ जे कह देली सब बुझियो हम कह देली। होते होते दोस्त लिअ तऽ। होते लू जाओ। ल। माथा गरम कऽ के धऽ देने छी, कोनो काम तऽ बुझै ने सुझै छै, फटफट अगाड़ी माथा केना जाइ है। कथी भेल? जब अहाँके कागज पत्र तैयारे नहि छलै तऽ हमरा कथी लए साइन करे लऽ के गेलियै झूठे के हरानी करे लए? अहाँके सब किछु बुझल है तैयो हमरा पर केना पिताइ छी अहाँ? आँय, आ ओहिठाम कागज पत्र कोनो सब ठीके रहिते आ कहिते जब एकरा मतारि के बजा के लाउ सही कराबऽ के है, तब तखनी हेतै अहाँके बजाबऽ के। तू सब रास्ता पर हल्ला केला करी छै? नगीर तऽ आइ नहि बनलै ने, दोसर दिन तऽ बनबे करती ने। से समझाबी ने अपना मतारि के। ए कथी समझते हमरा? चल ना। एकरा तऽ कोनो काम क्लियर से कर ले, जब पैसा के कर ले। खाली अहीं क्लियर करै छी सबका। रूपचंद, देख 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 यार, मत कथी कर छी रो? एगो परवा मार लिया। परवा मार लिया? हाँ। तो तोरा तो और कुछ आबै नहीं छौ, खाली वएह मरने फिरवा सबके। तो हम कथी करिए? कथी कहली रे से बेटा सुन एगो बात। सब दिन तू जे एहने घूमल फिरबिही तऽ केना चलतै? काम धाम जे नहीं करबिही, कतौ से 2 पैसा जे नहीं कमा के आनबिही तऽ केना तोहर दिन बीतौ कहत? हाँ, तू सने गेल बुलबा हौ? हैं, अपना धन संपत्ति के कोनो कमी है? हम केला कमाओ, अते पैसा घर में है से के खेते? ई रूपचन में के लागी है ना, तू अते कमेला केकरा लागी? पैसा कमेलिए तऽ सबटा तोरे में खर्च कर दी। हैं, बुढ़ारी के लागी हम नहीं राखी कुछो, काल्हि भने हमरा कुछो भऽ जेतै तऽ के देखतै? वएह पाइ ने हमरा काज देतै। आब ओना नहीं हेतौ, जे पाइ कौड़ी बचल है ने सबटा कमेला आखिरी समय में कतौ हम लगानी लगा देबै तऽ हमरा और पड़ल समय में काम दे। दिमाग नहीं हो? हैं, ई जे पैसा है से थप था पहिले खा, बुझला? आ तब दे थोइ देते ना तब दाम तलब टेंशन तो तेला लेता। तो तू सपना देखते रह, एक पैसा तोरा हम नहीं देबो, आ कतबो बाप बाप करबा ने ओहि में से एकटा मिले वाला नहीं हो। तो तू तकबो थम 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 तलबा ने तो ई लोग कर माथा माइला नहीं जाय वाला, तो दीथा बाइन ला। यार भुखले रह पड़तो। मान लिया। एगो बात सुन, देख घर दुआर एहन छै, पाइएटा भेला से नहीं हेतौ। तोहू जे कमेते हैं तो कनी निमन घर बना देतियो तो तोरो काम देतियो न काल्हि के दिन में। आ नहीं कमेबा तऽ ककर के लेबा बौआ? कतबो चिचियाइत रह, पाइ कौड़ी तऽ तोरा फुट्टी मिले वाला नहीं छौ। हाँ बाऊ, तू लुपतन के धमकी देती है तोला के बेटी पैसा कमा के देखा देबो, आ एहन ताम तलबे तो पैसा ते लाथा नहीं थकबी हम। ई लुपतन के तालियन दे दिमाग में धला। तोरा सनक कोढ़िया आदमी निकम्मा जे पाइ कमा लेतै तो निया निमता तू ए देखी मरबौ ने। हाँ खत्म कर देबो, खत्म। बेसी हमरा सन केला तऽ आ कतबो कहै छै बात ने बुझै छै। माय गे, कोन कनी अपना अंगना में बैठल हो? की जान गेलियै बेटा रे, के छियै नहीं छियै? बौआ तो के छा एना मुंह झाँप के गेला था बैसल हमरा अंगना में? ये my गे कते ढिठगर है, हम सब बजै छै ई कनिको सुगबुगेबो नहीं करे है। ये my जाके मुंह उघार ले एकर। ई कत्तो से पेन चलि एलै हमरा घरे। गोर लगै छी माय। खुश रहू। गोर लगै छी बाबू। के है? ए तू हमरा घरे कथी करै लिया? जो ऐसे जो ना ऐसे। हम कतऽ जेबै? ए कतऽ जेबै जो ना। रे ओ है के कहबी तब ने बुझबै। ओ बाऊ ई है के नहीं कहने रहियो कि हम बियाह केने रहियै, हमरा छोड़ के भाग गेलै उहे कनिया है। हैं? आय जब तू हमरा बेटा के धोखा दऽ के चलिए गेल ह, भागिए गेल ह, तब कोन लाज हमरा घर तू एल ह? तोर घर दुआर जतऽ छ ना ओतऽ जा, निकल हमरा अंगना से जा। ए my, अभी हम कतऽ जियै? हम मानै छी हमर गलती भऽ गेलै, लेकिन हम पोठिया बिना नहि जी सकै छी। पोठिया बिना नहीं जी सके था तो एकरा छोड़ के गेला कैला हैं? मेकअप से पार्लर बात में तो से तोरा पहले सोचबाक चाही ने। अभी तू नेप धारे छ, कोन ठीक फेर तू हमरा बेटा के धोखा दऽ के चलि जेबह तऽ? ए माय, आब हमरा बुते ओ गलती नहि होतै। ए, तोरा पर कौन विश्वास? तो खने आवा फेर देवा, फेर आवा फेर देवा, कथी आना जाना लगा रहेगा। अब्बा एका पर विश्वास नहीं कर, एका घर से निकाल है जो भाग, जो भाग। बाबूजी आब ओ गलती दोबारा नहि होतै। एक बेर गलती भऽ गेल, हम बहुत पछताइ छी, हमरा के माफ कऽ दू बाबूजी। ए की करबै, इहो तेहने है बेटा, ओकरो बियाह नहि होइ छै। आब जे भेलै से भऽ गेलै, रहत। बेटा की करबी, रखबी कनिया के? अब तोहार के मन राख के त राख, हमरा विचार से एकरा नहीं राख तो। बेटा गलती मान लेलकै ना तऽ भऽ गेलै, आब नहि करतै ओना। तोहार के जे में खुशी ने ओहि में हमहूँ खुशिये छियै। कनिया के उठाओ, बुलाओ। उठ, आइ के बाद एहन गलती नहि करी हो कनिया, बुझला? चल ला। कथी करबै आब? कथी करबै, जे भेलै से बढ़िए भेलै। हाँ। एकरो बियाह ला तऽ देखै छियै कि कतऽ कतऽ लड़की खोजै छी, भेटै नहि छलैए। कमसँ कम चलि एलै ने तऽ भऽ गेलै, ओहो झंझट तऽ दूर भेलै। आब पुतोहु चलि आयल घरमे, किछु दिनमे पोता पोतीके आँखि देखब। हाँ, ओ बात ठीके कहलियै। आब गलती मान लेलकै ना, तऽ भऽ गेलै।